प्रणाम। हम दीपक दीवाना अहाँ समस्त श्रोता बंधु के हाथ जोड़ कऽ प्रणाम करै छी, गोर लगै छी। अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी, ललिया जी, चुनालाल सँ आइ अहाँ सबके मुलाकात कराबऽ जा रहल छी। शूटिंग अखन चलि रहल छलै अहाँके धान कटाई के और गहूम बोआई के, यानी धान कटि रहल अइ आ गहूम के मतलब खेती शुरू भऽ गेल अइ, तऽ उएह सबके ऊपर शूटिंग होइ छलै आइ। शूटिंगमे समय निकालि कऽ कलाकार सबसँ अनुरोध केलहुँ कि श्रोता बन्धुसँ किछु गपशप करै, हुनकासँ किछु बातचीत होइ। हँ, आ एहि लऽ कऽ हम अहाँ सबके चहिता कलाकार सबके अहाँ सबके बीच पेश केलहुँ यऽ। तऽ चलल चलल जाय ढोरबा जी। जी। अहाँ श्रोता बन्धुसँ गप करू, किछु कहियौ। श्रोता बंधु से हम इएह कहबनि कि अपनो सब खेती पथारी में लागू, गहूम के फसल नीक जकाँ बोउ, बुझलहुँ कि नहि, आ धान काटि कऽ घर करू। आ धान के जे चूड़ा जे कुटेबै अहाँ सब तऽ हिनका घर पर जरूर पहुंचा देबै। से किया? नहि एक सेर तऽ आधा सेर, नहि आधा सेर तऽ एक पौआ, कियाकि हिनका नवका चूड़ा बड़ पसंद छै। आ हे आ चाउर जे कुटायब तऽ हिनका घर भेज देबै, कियाकि कियाकि नवका चूड़ा कुटा गेल हेतै हमरा घर। कियाकि एहि बेचारी के जे छै से नव मतलब ई अखनका जे खेत वाला नवका चाउर के जे धान आदि नवका चाउर के जे मार छै एकरा बड़ पसंद। हँ। और वो भी साग के साथ। ए मारे पी के भूखली के मारे पी के भूखली के मुंह देखियो केहन भऽ गेल छै। हमर कहना है जे मार एकरा सेट क गेलै आ भगवान के दृष्टि पड़लै तऽ ई बेचारी जे छै ललिया 4 दिन भूखलो रहलै तनो आके एने लौकत जेन अखन देखै नहि छियै। नहि नहि, बेचारी के एनाहिते अहाँ जे छै से हंसैत रहू, खिलखिलाइत रहू, नवका चाउर के मार अहाँ पीबैत रहू ताकि आब कोई देह पियावल तैयार बुलंद भऽ जेतै रहै। तऽ हम पियै लए ताकि तैयार अहाँके छी। देह फुफुनायल रहै। अच्छा, हिनका जे छै से हिनका सेट नहि करै छै नवका चाउर के मार। सर्दी भऽ जाइ छै। हँ, या सर्दी भऽ जाइ सर्दी। छै अहाँके कि अहाँके धिया पुता के? अरे हम पीबै तऽ धिया पुता के होबे करतै ने, ऑटोमेटिक बात है। से केना यौ? अहाँ पीबै तऽ धिया पुता के सर्दी भए जेतै, ई से केना यौ? हँ, कनि बताउ तऽ। रिएक्शन कऽ जाइ है ना। बाप रे बाप। आ हम जेना पी लियै तऽ कनिया एबे करे है ने लग में। बर आ ओहिके बाद जे है धिया पुता लग जेबे करे है, ओहिसे भऽ जाइ है रिएक्शन। ओ नहि तऽ अहाँ ठंडी में बचि कऽ रहू, नहि तऽ अहाँके धिया पुता के कहीं जे छै सर्दी नहि भऽ जाय। पुआर के लपटा कऽ मोटगर से सेजौट कऽ कऽ तोशक तकिया लगा कऽ तब अहाँ सुतल करू। पलंग तर में बरसी लगल रहै छै। ओ पलंग तर में तो नीचा से कथी के काज करै? घा मरैत रहै। हीटर के काज करै? नहि नहि, तब तऽ अहाँ सुरक्षित छी, सुरक्षित छी अहाँ। भरि पूस के तो सुरक्षित रहू, ताहिके बाद माघ हेतै तऽ कोनो ने कोनो प्लान बनतै। हँ। तऽ आरो खतरनाक है। ऐं, ओहिमे बोरस के और टाइट कऽ देबै, नीचा से धा दैत रहतै। ठीक। के तऽ चुना लाल जी अहूँ जे छै से कि किछु गप करू। मतलब इम्हर आउ अहाँ, अहाँ इम्हर आउ। बीच में बाप रे, आबि जाउ। कात में जे अहाँ बैसल छी ने से नहि नहि नहि, हिनका एतऽ अहाँ बैसू, इम्हर घसकि जाउ, एहि बीच में आनलियनि हन। अहाँ श्रोता बंधु सबके मन में होइत हेतन कि ई जे कलाकार देखै छी जे ढोरबा के बाप के रोल लै छै, मतलब ई बूढ़ा कलाकार, तो मतलब नहि जानि ई बूढ़ा छथि या की छथि, या हाइट के कमी छै कि की छै। तऽ हुनका सबके आइ बतबऽ चाहै छी, जतेक अपने देखै छी सब नकली मोच छै। हँ। ओरिजिनल नहि छै, मेदा के साटल। हँ। मेदा औंटले। और ई सब रोल में जे छै से फिट बैस जाइ छथिन। दियर के रोल होय, ससुर के रोल होय, बौआ। घरवाला के रोल होय, बौआ के रोल होय, ई अथी ई जे छै से मास्टर चाबी छथिन, सब रोल में सब ताला में फिट अबै छथिन। हँ। एकर मतलब ई नहि बुझब कि बौए छथिन। आबै छथिन। हिनकर उमर जे छै अहाँके अपन ओरिजिनल उमर अहाँ कहियौ कते? 21 साल भेलै। 21 साल हिनकर ओरिजिनल उमर छनि। दरभंगा। तऽ श्रोता बंधु, पैरो से कनि ई लाचार छथिन, हाँ। मुदा भगवान हिनका एहन कला देलकन हन जाहिके द्वारा ई जिंदगी अपन जीवन बसर कऽ सकै छथिन। किछु गॉड गिफ्ट हिनका भेटलै भेटलनि जैसे ई हन। अपन जीवन आओर यापन कऽ एकटा सकै आओर छथिन। बात बतायब जे नव कलाकार भऽ कऽ एतेक सुन्दर एक्टिंग कऽ लै छथिन आओर अहाँ सबके हँसाबैके लेल ई अथाह प्रयास करैत रहै छथिन ताकि अहाँ सब कोना हँसब। देखियौ, एहि दुनियामे अगर सबसँ ज्यादा मुश्किल काम छै तऽ सब केकरो हँसेनाइ, कियाकि हर आदमी अपन अपन काम रोजगारमे एतेक ज्यादा व्यस्त अछि कि हर आदमी टेंशन में जी रहल अछि। केकरो काम के, केकरो बिजनेस के, केकरो नौकरी के, केकरो पढ़ाई के, हर आदमी के अलग अलग तरह से टेंशन अछि। तऽ ओहि टेंशन में अगर 2 मिनट कोई अगर व्यक्ति हंसा दे तऽ बुझू पूरा दिन के थकान जे छै से मिटा जाइ छै। ओनाहितो भी साइंस के दृष्टि से कहल गेल हन कि हंसनाइ सेहत के लेल बहुत फायदेमंद छै और बहुत जरूरी छै। अहाँके कनिको समय मिले तऽ ज्यादा से ज्यादा कोशिश करू हंसै के, कियाकि ओ कहावतो छै कि चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर। ताहि दुआरे चिंता अहाँके नहि करैके यऽ, एकदम चिंता नहि करैके यऽ। जिंदगी में कतेको परेशानी आयत, घबराइके नहि यऽ, हर मुश्किल के किछु ने किछु जरूर हल निकलतै और मुश्किल टलि जेतै। ताहि दुआरे तऽ एहन वीडियो बनबै छियै ताकि लोक हंसतै। और अहाँ सब हंसितो छी, हमरा सेहो पता अछि, नहि हंसै छी तऽ वीडियो कोना चलै छै। हँ, तऽ एनाहिते अहाँ प्यार दुलार वीडियो के दियौ और आगे बढ़ैयौ ताकि कलाकार सब आदमी सबके- हंसै छथिन। हँ, कलाकार के जे छै मनोबल बढ़ैत रहतै। अहाँ सब घर बैसल मतलब वीडियो 5 मिनट में देख लै छियै, खूब हंसि दै छियै, बाप रे बहुत सुंदर छै। अरे एतबे नहि, साई बहू में जे झगड़ा हिनका सबके भऽ जाइ छै आ वीडियो जे एक संगे अगर बिछौना पर देख लेलन, सब झगड़ा खत्म। हँ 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 खत्म भऽ नहि जाइ। तऽ अहाँ सबके सैबो के लड़ाई जे छै से ओ खत्म भऽ ओतबे जाइए। नहि। नहि नहि, अहाँ सबके खत्म भऽ जाइए, लेकिन हे हिनका घर में चालू भऽ जाइ छनि। हिनकर कनिया के शक होइ छनि, बौआ बैसऽ एतऽ, एतऽ कनि। हिनका कनिया के शक होइ छनि कि हमर सैं जे शूटिंग में गेल हन, नहि जानि जे हीरोइन के साथ में नाच करैया, एक्टिंग करैया, नहि जानि जे छै से जबकि अहाँ सब बुझते होबै कि सब आदमी अपन अपन काज करै काज करै छै, शूटिंग होइ छै, आ शूटिंग में जे होइ छै कखनो घरवाला करल, कखनो भाई के, कखनो अंकल के, तऽ कखनो ई बाबा के। चुना लाल जी छथिन, कखनो हमर ज्यादातर हमर ससुर रहै छथिन, आ किछु टाइम तक हमर बाप रहै छथिन, आ कहियो कहियो चांस भेटै छै तऽ हमर सैंओ बनि जाइ छथिन। ई बात कथी लए कहै छी? छोट खिखिर के मोछ मांगै छथिन, एतबे बस। आ अहाँ सबके एकटा बात आरो कहब कि चुना लाल जी के खातिर जे है कतौ हेतै लड़की उड़की। हँ, तऽ अहाँ व्यवस्था कहबै, लगा दियौ। नंबर देबै है। देखियौ, ई भार अहाँ सबके आइ सौंप रहल छी। कद हिनकर देखे रहल छियै कि 2.5 हाथ ई अपन हाथ से हेथिन। हाथ देखा दियौ हिनका। 3 हाथ छियै। 3 हाथ छियै। हँ। ई अपन हाथ से 2 आ ई के नीचा 3। 3। ई अपना हाथ से 3.5 हाथ हेबै यौ। हँ। तऽ ई अपना हाथ से 3.5 हाथ छथिन। तऽ अहाँ आर के हाथ से हेबै 2.5 हिनकर हाथ। कद काठी के अगर बढ़िया कोनो कन्या हुआ तऽ हिनका अहाँ सब जे छै से हुनका सब मिला कऽ आ हिनकर व्यवस्था लगा दियौ ताकि जिंदगी जे छै सो बेचारी साथे निमाहैत रहथिन। जाउ। आयो कहि देलियै सर। हुनका सबके अगर भेटतै तऽ ओ कहथिन। सर यौ। कमेंट में लिख ससुर देथिन। इन लॉ जी ऊपर ढोरबा भैया के कनिया छै तऽ झगड़ा करे, आ हमरो आबि जेतै तऽ हमरो झगड़ा करतै तब तऽ। नहि नहि, देखियौ झगड़ा अहाँके कनिया किया करत? अहाँ जे ओकरा नीक सँ रखबै, ओकर सब मांग पूरा करबै, तऽ किया अहाँ सँ जे छै से लड़ाई झगड़ा? ओ से बात छै। हिनकर तऽ झगड़ा थोड़े छै कनिया सँ, हिनकर तऽ रगड़ा छन नहि यौ। अच्छा, हम चाहै छी कि गप सप ढेर सारा भेलै, किछु किछु 1 2 2 4 4 लाइन गीत के जे छै से गुनगुना कऽ अपन अपन आवाज में सुना दियौ। कलाकार के सब कला अयबाक चाही। एक्टिंग के साथ साथ अहाँ सब किछु किछु गेबो करै छी तऽ नीक लगैया। तऽ 2 लाइन अहाँ कनि किछु गुनगुना दियौ। अच्छा, बहुते अहाँ खाली हरदम कहैत रहै छियै कि मीट मछली नहीं खाते हैं अंडा, आ हम हैं चूना लाल नहीं है नाच के लवंडा। लेकिन ई पुरान भऽ गेलै। आब कोनो नव कोनो गीत अहाँके जे अबैत हुए, 2 4 दुइयो गो लाइन। 2 4 गो पंक्ति मैथिली में गीत अहाँ गेबै, ना भोजपुरी में ना कोनो भाषा में, कियाकि मैथिली सन सुंदर भाषा जे छै से कोनो भाषे नहि छै। ओ से बात छै। एहन सुंदर सन ने कोनो गाम यौ भैया। यौ भैया। एहन सुंदर सन ने कोनो गाम यौ भैया, आ सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। मिथिला धाम के जतेक वर्णन कयल जाय सुंदरता के ओतेक कम अइ। मिथिला के धरती सबसँ पावन धरती छै, जतऽ माता सीता के जन्मभूमि छै, माता सीता जी के धरोहर छनि मिथिला। ताहि दुआरे मैथिली भाषा और मैथिली के इतिहास एतेक अइ जतेक बारे में हम अहाँ बताइयो नहि सकै छी। मैथिली सन मीठ भाषा कोनो भाषा नहि छै। मैथिली भाषा बुझियौ 8वीं सूची में छै नाम, ताहि दुआरे मैथिली भाषा जतेक हुए बाजू आओर एहि भाषाके जे वीडियो छै एकर जे भाषाके चीज छै ओकरा आगेसँ आगे फैलाउ ताकि अपन भाषा भोजपुरी जकाँ पूरा इंटरनेशनल पूरा दुनियामे जाय आओर लोकके पता लगे कि मैथिली सन भाषा सन मीठ सन भाषा कोनो नहि किछु नहि छै हँ दुनिया में बहुत ढेर सारा भाषा छै लेकिन मैथिली भाषा सन मीठ भाषा दोसर कोनो नहि कोनो नहि छै की गलत हँ, कहलहुँ नहि यौ। तऽ इएह पर मे जे छै से ललिया जी अहूँ दू चारि पंक्ति कोनो मैथिली गाना अहाँ सब मैथिली गाबू ने तऽ हम याद करै छी नहि दू लाइन मैथिली अहाँके ढेर सारा नचारी अबैत हैत भगवान के नचारी भेलै कोनो विवाह के गीत भेलै शारदा सिन्हा के बहुत सारा नीक नीक गीत सब छनि तऽ कोनो मैथिली भाषा मे दू चारि गो लाइन अहाँ सुनाउ कियाकि मैथिली सुना अहाँ दियौ कॉमेडी ना। करै छी मैथिली मे भरि दिन चुटकुला फकरा सब लोक के सुनबै छियै तऽ दू चारि पंक्ति गीतो सुनायल जाय हँ सुनाउ सुनाउ कनि हमरो सबके मन लगतै हँ हँ बाबा नेने चलियो हमरो अपन नगरी बाबा नेने चलियो हमरो अपन नगरी अपन नगरी या अपन नगरी अपन नगरी अपन नगरी बाबा बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी आंगना बहारब बाबा दुआरा बहारब अंगना बहारब बाबा दुआरा बहारब औरो बहारब अहाँके देहरी बाबा औरो बहारब अहाँके देहरी बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी अपन नगरी हो अपन नगरी अपन नगरी हो अपन नगरी बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी वाह वाह बाप रे जेहने नाम ललिया तेहने काम ललिया वाला आहा। एहन सुंदर नचारी ई गेला कि सुनि कऽ मोन भेल कि नहि देखू हमर सबके भाषा मैथिली नहि नहि छै नहि एगो चीज अहाँके सीखै कहब छी दिल से कहै छी दिल से हाँ। तते सुंदर अहाँ गेलहुँ आहा। सुनि कऽ मन मुग्ध भऽ गेल अच्छा मैथिली में एते सुंदर नाच अहाँ किया दूर छियै यौ दूर किया रहबै हुनकर पत्नी जे देखते मार पड़ते तैं ओ छिटकल रहै नहीं, छथिन हमर कहनाम एते सुंदर नचारी अहाँ गेलहुँ जे सुनि कऽ मन मुग्ध भऽ गेल गदगद भऽ गेल गदगद भऽ गेल हाँ। वाकई कहियो में कते मधुरता छलै गीत में बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी बाबा के- बेचारी- लेकिन बाबा तऽ ई नगरी छोड़ि कऽ झारखंड में जाकऽ बैस गेला लेकिन कतौ रहैत बाबा अगर हुनका प्रेम से नाम लियो तऽ हुनकर जे छै से आशीर्वाद बनले रहै छै तू सबटा आ ई देखैत गीत रहै जे है गेलखुन हन शारदा सिन्हा जी हँ हँ तऽ चलू एहिना जे छै से अहाँ सब प्यार दुलार और आशीर्वाद दैत रहियो ताकि कलाकार हमेशा अहाँ सबके हंसैत रहता हंसाबैत रहता और घर बैसल वीडियो के मनोरंजन अहाँ सब अच्छा लैत एकटा रहब। गीत हमारो से हमहूँ सुन नहि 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 बाप रे तब तऽ बड़का चीज के अखन हम जा नहि रहल छलहुँ हुनका से अनुरोध कऽ रहल छलहुँ हम। सावन के महीना कनिया छै कमजोर सावन के महीना कनिया छै कमजोर दिल गौना के तरसे तरसे राजिया मोर दिल गौना के तरसे तरसे लाजिया मोर ए नगर बिन गौना के तरसे तरसेला जियरा मोर। बिन गौना के तरसे तरसेला जियरा मोर। वाह, ताली बजाउ, बहुत सुंदर, बहुत सुंदर गीत। बाप रे बाप, अहाँ तऽ छुपा रुस्तम एहि निकल गाना के जे हम खैनी वाला डिब्बा में छलै छुपा के देने चिलौटी में। हाँ। नहि नहि नहि, आइ तऽ अहाँ जे छै से कहै नहि छै, अइलू तऽ धनवा काट के जा, आइ उखरी से चाउर छाट के जा, आइलू हत झनवा काट के जा उखरी में चाउर बुराइ छै छाट। की कहलकै ने, उखरी से चाउर छाँट के जा, मुसर से चाउर छाँट के जा। यानी एलखिन हँ तऽ धानो के अहाँ काटि कऽ जइयौ हाँ। आ ओकरा कुटि कऽ ओहिमे सँ चाउर छाँटि कऽ जइयौ। आ नहि यौ? तकर बाद ने साग भात खेतै नवका। बुझक हो यानी इनका बड़ नीक लगै छै मार भात साग। तऽ आब जे छै से चलल जाय शूटिंग के लेल और हिनका सबसँ जे छै से आज्ञा मानल जाय कि फेर हमसब बहुत जल्द अहाँ सबसँ फेर एनाहिते हप गप करब, हंसब हंसायब। तब तक हमरा समस्त कलाकार के आज्ञा दियौ कि हमसब फेर मिली। जय मिथिला, जय मैथिली। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।